नमस्कार, हम मनीषा, अहाँ देख रहल छी मिथिला मिंट। आगा बढ़ी से पहले एक निवेदन, चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करू। Miss and Mrs global Seemanchal के क्राउन के भेल लॉन्चिंग। शहरीकरण के तरफ बढ़ि रहल पूर्णिया में आब महिला सब घरक चारि दीवारी से निकलि अपन प्रतिभा के हुनर दिखावे लेल तैयार छथि। आब पूर्णिया में मॉडलिंग करैत ई सब नजर एती। महानगर में रैंप पर कैटवॉक करे वाला कार्यक्रम के आगाज पूर्णिया में भ रहल अछि। पहिल बेर मिस एंड मिसेज ग्लोबल लेल एहि प्रतियोगिता के आयोजन भ रहल अछि। ब्रजेश ऑटोमोबाइल स्थित शोरूम में एहि मौका पर चमचमावैत क्राउन और पोस्टर के लॉन्चिंग भेल। फैशन डिजाइनर नीतीश चंद्रा, निदेशक ब्रजेश मिश्रा आर मिसेज एंड मिसेज रनर आ विनर मीरा, खुशबू, निवेदिता आ सौम्या सब संयुक्त रूप से दीप प्रज्वलित क कार्यक्रम क शुरुआत केला। प्रेस वार्ता करैत नीतीश चंद्रा कहला जे मिस आ मिसेज सीमांचल के ग्रैंड फिनाइले 1 नवंबर के हॉलिडे इंटरनेशनल होटल में हैत। सहरसा, सुपौल है, नेपाल क्षेत्र से भी लड़कियां आ रही हैं जिनका कनेक्शन यहाँ है, एक बैंगलोर से आ रही हैं। अविवाहित श्रेणी में 15 से 25 वर्षक, जबकि विवाहित महिला के श्रेणी में 21 से 45 वर्षक उम्र निर्धारित अछि। शो का मुख्य उद्देश्य महिला सब में ब्रेस्ट कैंसर आ घरेलू हिंसा के प्रति जागरूक करनाइ अछि। प्रतियोगिता में शामिल होबे वाला प्रतिभागी सबके 5 दिनक प्रशिक्षण देल जायत। एहि में ग्रूमिंग, कैटवॉक आ व्यक्तित्व निखार के बारे में समझायल जायत। ये बेसिक होता है ग्रूमिंग, ये जो 5 दिन 6 दिन में ट्रेन करता हूँ, ये आपको लाइफ टाइम काम आता है। उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद कार्यक्रम में मुख्य अतिथि रहता। ब्रजेश ऑटोमोबाइल के निदेशक ब्रजेश मिश्रा ब्रांड एनसी के कार्यक सराहना केला। देखैत रहू मिथिला मिंट। हम केहन लागि रहल छी ई कमेंट बॉक्स में जरूर लिखू और चैनल के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करू और लाइक करू। धन्यवाद।